चाचा एना मसुआयल किया छियै यौ? की कहियो बौआ, आइ काल्हि समये तेहन चलि रहल यऽ, तैं मसुआयल छी। अहाँके बुझल नहि यऽ धनतेरस छियै? धनतेरस छियै? हँ। ओ अच्छा अच्छा, हँ तऽ छियै तऽ छियै, की करबै? कुछ खरीदलियै नहि? की खरीदबै हो? लोक सोना चानी किनै छै, अहाँ तऽ एकटा चम्मचो तऽ कीन लिअ। कहै तऽ छह तू ठीके, लेकिन की करबै, पाइए नहि यऽ एकोटा। पाइ रहैत तब ने एगो चमचो किनतियै, पाइए नहि यऽ। हमर मम्मी तऽ बहुते सामान खरीदलकै, एगो झाड़ुओ खरीद लेलकै। तोहर मम्मी एगो झाड़ू लेलकै? हँ। अच्छा अच्छा, तऽ बढ़िआँ बात छै। ओना झाड़ू तऽ कोनो दिन लायल जा सकै छै, कोनो ई जरूरी नहि छै कि एगो झाड़ूके लेल एगो स्पेशल दिन हेबाक चाही। तऽ झाड़ू दिवस भऽ जेतै हो। मतलब झाड़ू लेलकै तऽ ई तऽ कहियो खरीदल जा सकै छै, आ कोनो एहिके लेल जरूरी नहि छै जे धनतेरसेके दिन झाड़ू लायल जाय। आ नीक बात छै जे तऽ घर अङ्गनाके बाहरेके चीज छै। आब एकटा झाड़ू, आब ई कहऽ जे एकटा झाड़ू आइ जे लेलह ओ एक साल तऽ नहि चलतै, बीचोमे लेबह कहियो ने कहियो, तऽ ओहि दिन कोन धनतेरस रहत कहऽ? ताहि दुआरे कोनो जरूरी नहि छै जे धनतेरसेके दिन कोनो सामान लायल जाय। जहिया पैसा हेतै, जखन पैसा छै तखन, जखन पैसा तखन धनतेरस के जे दिन कोनो सामान लै छै तऽ कहै छै धन बढ़ै छै, बुझल नहि यऽ? ओ बाबू, बुझल तऽ छै, लेकिन हमरा ई बात नहि समझमे आबैए कि धनतेरसके दिन सामान खरीदलासँ धन केना बढ़ि जाइ छै। आँय हो, हम ओकरा मानि लए 200 400 500 1000 रुपैआ देबै तहन ने ओ हमरा किछु देतै। आ जहन हम पैसा दऽ कऽ किछु लेबै तऽ ई हम पैसा जखन दऽ देलियै तऽ हमर तऽ पैसा घटि गेलै ने हौ। भले ही ओहि सामानके हमरा ओहिके बदलामे सामान देलकै, लेकिन बुझल छह ने जे किछु एहनो सामान होइ छै जकर अन्तमे जे छै से ओ किनहऽ 1000के आ बिकैके समय जे एतऽ ओ भऽ जेतऽ, जखन खराब भऽ जेतऽ तऽ बिकैके समय एतऽ तऽ ओ गाम घरमे जे कबाड़ीवला घुमै छै ओ तोरा 1000के चीज कहतऽ 10 टका, 10 टके किलो ले। तऽ ओ 10 टकामे 1000के चीज 10 टकामे बेच देलक तऽ तोरा घटे लागि गेलै ने। तऽ 999 रुपैआ हमरा घटे लागि गेल, तऽ धन बढ़ल कहाँ? तऽ हमर धन घटे गेल ने। इएह समझमे नहि आबैए जे लोक जे कहै छै जे धनतेरसमे धन धन बढ़ै छै, ओ बढ़ै कहाँ छै? ओ तऽ घटबे करै छै। बुझलह? बुझि गेलहुँ, जकरे पैसा तकरे धनतेरस। हूँ हूँ। ठीक छै, तऽ आब जाइ छी हम।